देखियौ छै मौसम आइ हमरा सबके एखन आइ 8 दिनसँ पानि भऽ रहल अइ। स्थिति देखियौ, पूरा पानिए पानि भऽ रहल अइ। देख रहल छियै पानि भऽ रहल छै पूरा। रौदा देखऽके हमरा सबके तऽ सपना भऽ गेलै पूरा, पूरा सपना। मौसम एहन पूरा खराब छै से होइया नहि जे रौदा ई कहिया उगत। आइ 3 बजे भोरसँ जे पानि होनाइ जे चालू भऽ गेलै, एते तगड़ा पानि भऽ रहल अइ, एते तगड़ा पानि भऽ रहल अइ, नहि पूछू। बहुत किछु एहन अइ जे बर्बाद भऽ चुकल है। लेकिन ई ठीक छै, किसान सबके लेल बढ़िआँ छै। धान रोपनी आब चालू भऽ जेतै, जे जिनका जिनका बिया छनि धानके, नहि धान रोपऽवला मौसम छै, किसान सबके लेल जबरदस्त छै। देखै छियै हमर भीड़ो ढहि गेलै, एते पानि भेलैए रातिमे जे हमर भीड़ो पूरा ढहि चुकल अइ, पूरा ढहि गेलै हमर भीड़। पूरा पानि तगड़ा पानि भऽ रहल अइ। अहाँ सबके बता दी कि ई पानि जे भऽ रहल छै, पानिमे तऽ खूब आनन्द आबि रहल अइ, मजा आबि रहल अइ पानिमे। हम छत्ता लऽ कऽ ब्लॉग बना रहल छी, अहाँ सबके देखाबऽके कोशिश करै छी केनाहितो जे देखाबी अहाँ सबके। देख रहल छी ने, पूरा छत्ता तरमे हम छी एखन। अहाँ सबके कोशिश करै छी जे देखा दी अहूँ सबके गाँव घरके पानि पानि जखन होइ छै तहन केहन स्थिति रहै छै गाँव घरके, ओ पूरा अहाँ सबके देखाबऽके हम कोशिश करै छी अहाँ सबके। कनि हम छत्ता ऊपर कऽ लेलहुँ तऽ देखियौ कनि पाछूके सीन देखा रहल अइ, पानि भऽ रहल अइ से जबरदस्त मौसम छै एखन। हमरा तऽ एहि मौसममे बहुत ज्यादा मजा आबि रहल अइ, ताहि दुआरे अहाँ सबके पानिमे हम घुमिकऽ वीडियो बनाकऽ एगो ब्लॉग बनाकऽ अहाँ सबके देखा दे रहल छी। देख रहल छी ने। आ चलू अहाँ सबके कनि इम्हरो पूरा घुमिकऽ देखा दी। ई हमर दलान भऽ गेल, ई हमर दलान, एखन अपना दलानके सामने छी पूरा, देख रहल छी ने। आब पूरा घुमि घुमि कऽ अहाँ सबके हम एक बेर चारू भीड़ घुमि कऽ अहाँ सबके हम देखा दै छी अपन पोखरिके चारू भीड़। ई छै अपन सबके पोखरिके चारू भीड़ परके दृश्य। ई हमर सबके मंडिल अइ। पानि भऽ रहल अइ, हम छत्ता लऽ कऽ कोशिश फुल कोशिश करऽमे लागल छी जे अहाँ सबके एगो ब्लॉग बना कऽ आ हम अपना ब्लॉगर जते हमर फॉलोअर्स छी सबके हम देखाबी। लेकिन एगो हमरा अहाँ सबके गुजारिश अइ कि हमर पेजके ज्यादासँ ज्यादा फॉलो करू, शेयर करू आओर नीक लागै तऽ लाइक करू। तहन कनि एहि सबसँ मोन जे फॉलो करबै, लाइक करबै तऽ कनि हमरा मोन जाचत कि अहाँ सबके फेरसँ बनाकऽ देखाबी। देखै छियै, देखियौ कते पानि भऽ रहल है। अहाँ सबके हम पोखरि भीड़के चारू कात घुमिकऽ देखा रहल छी। पानिओ पड़ि रहल है मोबाइल पर, तैयो अहाँ सबके हम देखाबऽके कोशिश कऽ रहल छी पूरा। देखियौ ई भऽ गेल अहाँके ओहि टोल जायके गली, ई भऽ गेल अहाँके ओहि टोल जायके रास्ता। देखै छियै गलीके रास्ता ओहि टोलके। चलू, बरसात के मौसम में बरसात के आए घूमे। देखै छियै, आब अहाँ सबके हम पोखरि ओहि कातके दृश्य देखाबै छी। रुकू, देखियौ हम एहि भीड़ पर आबि गेलहुँ हेँ, चौराहा दिस आबि गेल छी पूरा। हमर 2 वार्ड के पंच साहब संजय जी मिश्र, संजय मिश्र जी के दलान पर आबि गेल छी। 2 नंबर वार्ड देख रहल छियै ने, दलान पर अपन दलान पर पूरा ठाढ़ छथि, सुरक्षित छथि, एकदम भीजऽ नहि चाहि रहल छथि। संजय चा बरसात के मजा लऽ रहल छी, एकदम सुरती लगा रहल छी। कहियौ ने। हँ, बहुत महिला सब ओहिमे बैसल छै, पानिमे नुकायल छै पूरा महिला ग्रुप सब देखै छियै पूरा। आब कनि हम जाइ छी अशोक बाबाके दोकान, हुनका दोकानसँ सामान लेबऽके हमरा एक आदमी कहलथि है जे हुनके दोकानसँ सामान लेब, तऽ हुनके दोकान जायब हम, जे हुनका दोकानसँ सामान लऽ कऽ हुनका पहुँचा दियनि। वरिष्ठ आदमी छलथि है ताहि दुआरे। कते नीक दृश्य लागि रहल छै। नहि देखियौ तऽ पूरा मस्त दृश्य, एकदम जबरदस्त लागि रहल छै। मौसम तऽ हमरा तऽ बढ़िआँ लागि रहल है, गर्मीसँ बढ़िआँ मौसम छै। लेकिन ई जे पानि भऽ जाइ छै ने तऽ गद किच्चर कऽ दै छै, किच्चर किच्चर कऽ दै छै, पूरा गैदरिंगे अथी मचा दै छै, किच किच मचा दै छै। देखै छियै पूरा गली सब पूरा। देखियौ, ई हो गेलै अशोक बाबाके दुकान। अशोक बाबाके दुकान एखन बन्द छै, तऽ हम कोशिशमे लागल छी हुनकर दुकान खोलबाबऽके मे। संजय चा ओतऽ दलान पर रुकल छी, पानि खूब भऽ रहल अइ, ताहि दुआरे की विचार संजय, आब अहाँके की अथी अइ जे कहियो अहाँ वार्ड पंच छियै, 2 वार्ड पंच छियै, एहि बरसातके की कहब, हमसब सावनके तैयारी कर रहल छी, हमर सबके ड्यूटी लागि गेलै। अच्छा, कहाँ ड्यूटी लगला? कंट्रोल रूम में ओहिठाम भैरवा। अच्छा। ओहिके तैयारीमे हमसब अगिला भैरवामे अहाँके ड्यूटी लागि गेला? कोन चीजमे? सबके कंट्रोल रूम में। कंट्रोल रूम में। पूरा के दऽ देलकै, मुखिया, सरपंच, उप सरपंच सब जितना है, जितना सबको लगा दिया। एक बार हमहूँ रही अहाँके भैरवा सावनमे ड्यूटीमे, अहाँ कंट्रोलमे हैब, हम कैमरामे रही आइसँ 4-5 साल पहिले। लेकिन मजा आयत ओतऽ, खूब मजा आयत। हम तऽ 2 बेर रहि चुकल छी, 2 बेर सावनमे फुल एन्जॉय आयत, टाइमपर नाश्ता आयत, टाइमपर सब किछु आयत। हँ, लेकिन ध्यानसँ कोनो चीजके अपग्रह नहि हेतै। नहि, एहन होबऽके नहि चाही। सावन छै, सावनमे सब गोटा हिलजुल मिल कऽ जल चढ़ायब, कोनो आपके भगदड़ नहि होबऽके चाही। ई हमर संजय चाचा गाँवके मेन मुख्य पंच छै, जे कतहु लड़ाइ झगड़ा होइ छै ने तऽ हिनका जरूर भेजल जाइ छै, आ लड़ाइ फँसाबक हुए तैयो।